ए तंग एक रंगा ए। रंगा गोल एक कारी, रंगा, दू हरियर, रंगा। पियर चल आता अरे पार्टी बेचे वाला आय छै त हतिया में दे ए देखली तीन लिए ना हां नीक भेलो ने खूब कहब हेतै ना तो हमला धमकी देते लिया हमला आगू में तोर व्यापारी चलता धमकी के बात छै माँ ता धमकी दे तोरा बाजार में चमकी छूटतो हमला किया तू तो थुतलो तो तोला अरे जुमा जुमा सात जुमा भेलो हा व्यापार करला है 10 साल से व्यापार करे छै रामलाल के के नहीं चिन्है छै चारि एरिया में चिन्है तो की भेलै एकटा बात कहता ए आ तैयार है सस्ते में लेबो केली देख ले देख ले एकरा देख ले क्या किलो मांस है तो 5 किलो मांस है तो नहीं ते तो नहीं है तू हम कहलिए 45 सौ तऽ तू कहली 4700। कहलकै हड़बड़ खेती धीरे व्यापार। ई नया छौड़ा छी, दुई दाँत के अखनी अखनी पट नहीं पड़लो हो। 10 बेर छहका पड़े छै गाम पर। लेडीज सब जे छै से खास करके बकरी बेचै छै, ओहि सबके जे छै पटियाबऽ पड़ै छै। आ तू धड़ाइ सिना बोलि देली। हम कहिते छियै, तोरा घाटा एहिमे नहि लगलो? नहि बेसी कमती नहि बेसी। एकटा बकरीमे कते नफा? 1500। हाँ। तोरा नहि, बहुत से बहुत कम से तोरा 500 टका एहिमे घाटा लगतौ। घाटा लग देता। निश्चित। बेती दाम लगा दिलिए हम। तो हमरा नहि चिन्हली। रामलाल भैया, सुन ना, हम नया नया हम चलिए, कनी गड़बड़ाई हो गेलै। एहिमे तोरा की होइ छै, बकरी वाली के होइ छै फायदा आ 200 टका फायदा भेलै ने। ई मुश्किलसँ हँ 40-45 सौ, 5000, 4000मे, 5000मे तोरा बिकतै। 500 टका नफा हेतै तऽ मानि ले नून तेल हेतै ने। हेतै ने। तऽ लुरि तऽ छौ ने, बुझि हरा सुन गेल ना। छौ। सुन ना रामलाल भैया, सुन ना, हमला देते ना अपनो के बिजनेस करबै ना, तालमेल क्या के करबै। तालमेल का करबी तब ने हेतौ। ले, तोरा तऽ एकटा भेबो केलौ, हमरा एकोटा नहि भेल छै। हम चलि देलियौ। दे दो तोले। आइ हटिया के एकोटा नहि भेलै। ले। ले ले ने, याद आ जो तोला। हट, हम नहि लेबो। अरे 43 तो हमरा दान देबे। नहीं। 1 साल रुपया ऊपर से दे दे 48 तो। नहीं, तऽ एहिमे घटे लगतै। नहीं लेता दाता। हम नहि लेबो। बतली फेत के बेतली आई थथी में। नया उमर छौ की, कनी होश कए के चल, नहीं तऽ होश भए तऽ सब खेत पथार सुन बेचऽ ना, पड़तौ। सुन ना, सुन ना। सागर पाटी उजरा ए। करिया बेचे वाला छै। ए रामलाल भैया, ए ठीते तहल के रामलाल भैया, हलवल हलवल क्या के बिजनेस नहीं है जे होइत समझ के खरीदिए तो 500 टका बतबो करते। भरि दिन भूते प्याते बौआइत रहितियै आ घरो तो 500 रुपया चलि लेते। ई बिजनेस चलता नहीं चलते। एहि दुआरे दुनू गोलामे मिलानी क्या क्या काम करबै ना, तब ठीक रहतै। ले तऽ आ तऽ जे भेलै से भेलै। तऽ 2.5 किलो हवा तते बोहेतै ने, 2.5 किलो खेत भेलै। चल चल। ए काटी बकरी बेचे जा, पाला भैंस। छोया पाड़ा बेचे वाला बुढ़वा बड़ा ठट्ठा बड़ा लगे भैंस। अब पारा के व्यापारी है। छयो। हवा बताओ ना, देखता। कथी के मैया गे? पारा एगो बेचबै है, आब ना, एक जोड़ा पारा है। पाड़ा? हाँ। ए तोही छी गार्जियन? गार्जियन तोही छी? तो दोसर के रहता घर में के हमरा गार्जियन के रहता। हाँ, कह। आब ना, देख ना, पसंद है तो पहले तब ना दाम कहबा। कौन छो? यह है एक जोड़ा, एगो ई है, एगो ऊ है। एक जोड़ा है, देखे छ, पहले पसंद तो कर। पसंदे छै, दाम के पसंद है छै मैया गे। एगो ई है, एगो ऊ है। ऊ भैंसी है हो। अरे। ये है पारा। ई दुनू पाड़ा बेचे वाला छो? हाँ, कहलियै बेच लै छियै। ओकरा खेत बेचै वाला है तऽ कहलियै बेच कऽ लऽ लै छियै, फेर दोसर छोट छोट कीनब तऽ पोसि पालि कऽ भइए जायत। ताहि दुआरे कहै छै दुनू अरे मैया गे। हाँ, कह ने। तोरा और कोई छो? आब दोसर ओकरा के से रहतै? पूछबी? नहि, आब दोसर के रहतै? अरे हम दाम अपने कही छियै। दे। दाम 30,000। ए 30,000 के नहीं छो। हँ, ओते मोटायल है, ओतेटा है तऽ कते के है? हाँ, रुक जो, रुक जो, फोन छै। हाँ देवी भैया, हाँ हाँ, माल तऽ नहि भेलै अखनी। ए राघोपुर छौ, हम माल किने छी अखनी। आइ कमतीमे नहि बेसी 10 टा पाड़ा किने के अथीमे छियै मूडमे। अच्छा अच्छा, हम तोरा याद करबा ना, फोन करबा ना। ले रख, अखनी दूटा माल देख रहल छी। अखनी सुखा दिन हटिया छ ना, बृहस्पति दिन हम तोरा दरवाजा पर बान्हि देबो आ तू टेंशन नहीं लेना। देखो भैया, लेकिन एकटा बात छै कि ओहि बेरा जकाँ मूड नहि मारिह। देहातोमे अखनी पाड़ा महग भए गेलै। की हेतै भैया? हेतै हेतै हो, ठीक छै, ठीक छै, हेतै। के दाम कते यौ मैं बाज ना। हम कहलियै 30,000 हे, ओहिमे 1,000 छोड़िए देबह तोहे आर तऽ लगेबह। 30,000 के तऽ नहि छौ मैया गे, 15,000 में देबी? दूर जा ओन्हर, 15,000 के है। भैंसो बड़ी लगे छौ गे। हम भैंसी में ना भीड़ा, हमरा अपने बड़ पोता पोती है। तो तोरा की कहै छौ हम भैंस भैंसी में ना भीड़ा। क्या क्या? देखैमे बढ़िआँ। हाय, हिनका मजाल केना भेलनि कि हमरा भैंसी के ई ग्राहक ले आला ना? हाँ, बेचा लागी महीस हम बेचाल छी, बेचा ला रखले छी। हाँ, अपना मुंह में बाल नहीं बियाली, अपना बाल बच्चा के हम का हजार ले। हाँ, महीस खरीदे लिया ता आ कौन बेचैया? क्या बेचिए सर कहू ता? हाँ, गे कि हम मार लाठी से बाल बाल नहीं फोड़ देलिए। हिनका ए। के कहू कि ले बेचला? हाँ, गे। हम महीस हमरा नहीं रख के देल। हाँ, कहाँ अच्छा ना? खरीद के हले जा। हाँ, ए, शांत रहू ना। क्या बेचा वाला है से कहू ना हमरा। कनी बात बुझबै आ तब क्या ना। कीने वाला या हमर महीस हमरा नहीं रख के गे। देल। बाहर चौकी चुट्टी चौकी मधुमाछी हमरा नहीं रख के देल भैंसी। की कुकुर माछी अहीं की बामन बेच सांप देथिन। चौकी धामन सांप चौके। महीस बाप रे कीने बाप। आयल हन नहीं कहै छी हम कर दिए छी। हम हमरा नहीं रस भेटल है। ए तऽ अहीं रहू हाँ? गार्जियन तऽ हम कोनो गार्जियन हमरा से बिना पूछले हम महीस कीने वाला अहाँ के छी? हाँ, और गार्जियन हम छी कि अहाँ छी? हाँ? हम अहाँके आ, कहै छी खोलू तऽ, गार्जियन छी। खोलू तऽ, खोलू तऽ महीस, खोलू तऽ। बातो बुझबै खोलू तऽ ना। की बात बुझबै कि ने? खोलू ना महीस, खोलू। देखिए, अहाँके देखा दै छी, अखने हम देखा दै छी। गे। खोलू। हाँ, कह ना। हाथ लगाउ, हाथ लगाउ। मतलब बेटा गाम में रहे छौ कि ने? नहीं है गाम पर। एकरा एते बीक कथी ले चढ़ाओल हाँ, छौ? दू बेटा से बेटा कोन मतलब पुतहु या छियै, बेटा हमरा नहि से है फरियाउ गाम ना, पर। हमरा से फरियाउ ना। ए तऽ जबरदस्ती अहाँके माय खोलने जाइ छी। गार्जियन हम छी तऽ हम ने महीस बेचब? महीस के तमन्ना तोड़ने छथि। ई तऽ बोहरी करे दराज छै गे। हिनका कते के बार कहल ने दस महीस बेचला? हमरा नहिरा के देल धन या हमरा मन हेतै ने हम बेचब? हम बाल बच्चा के मुंह में ताला लगा दियौ, अपना हम तनिका के चाय पियला आके हम जार लियौ। यौ मैडम, सुनू कनी। हाँ, निकलू, निकलू एतऽ से। महीस की नहीं लिया। महीस कहलिए देखै में नीक छौ, बेचबी से कहलिए। नीक रहतै कि पिलुआ भरल छै? हम पाड़ा पिलुआ बेपारी- भरल छै। ए, कनी अहाँके बात दैया सुनू के अहाँके देख के रहल है जे अहाँ टूप टूप बजने छी। निकलू ने, जाउ ने। गे, हमरा महीस नहि बेचऽ के यऽ। स्थिति ठीक छौ कि पागल आइए कल में भेलो कि बहुते दिन से छौ? हाँ, ककरा पागल कहै छियै? ककरा पागल कहै छियै? ककरा? हमरे दुआरी पर ठाढ़ भेल छथि, हमरे पागल कहै छथि। पाड़ा किने लिए आयल छै यौ मैडम, पाड़ा, भैंस नहि। भैंस व्यापारी नहि छै हम। कनी बातो बुझू आ तब बाजू। बाप रे, एते तऽ पहलमानो ने फानै छै, एते तऽ हीरोइनो ने फिल्म के फानै छै। पाड़ा लेबाल छै। तू बात बुझै छ पहिले? ओते बेटी पुतोह भऽ कऽ फनका लगै छ से लोक निमन कहै है? जेना लगै छै। पर नुआ ले हौ, तू जा ओन्हर। गे गे, स्टेज पर जाइ छै डांसरो ने एते कुदै छै। लिया भेलै, पाड़ा किनायल छियै। एने सुन। आ, देखी तऽ आब केहन जेना भेलै। महीस महीस कहै छलैया। एने सुन ने। आ, हमरा जे बाप एहन तोरी। सुन्दर पुतोह है घर में, अते पोता पोती है, रौदे बसाते चरबै छियै, से हमरा नहि है दरेक से हम भैंसी बेच लेबै तऽ हमर पोता पोती दूध दही कतऽ से खायत? हमर कनिया बाप रे कतऽ चाय बाप। पियत? सएह हमर ने। अपने चाय कतऽ पियत? कहलियै गे। चौरी में नहि हौ, तू चुप आ, हम अपना कनिया के स्थिर करऽ दे। नहि बुझै छै, आइ काल्हिके जमाना में बेटा विदेश चलि जाइ है तऽ पुतोहु जूतो चलबऽ लगै है। तऽ देख, कहलियै दिखमा सिखम निमहि जेतै। ई दुनू पारा बेच लेबै ने तऽ ओहि चौरीमे 2 कट्ठा खेत बिकाइ हइ, तऽ कीन देबऽ तऽ तोरे सबके ने रहतऽ, हम लऽ कऽ जेबै आँय? ना, ठीके तऽ कहै छी। दुनू पारा बेच लै छियै आ भैंसिया बच्चा राखि दै छियै, ताले तऽ भैंसी फेन बिया जेतै। हैं, तऽ पोसबह तब ने हेतै। कनिया गे। आ तू ओते फन कऽ लगै छौ ओकरा पर, की कहतै? ना, हमरा भेला की जे महीस बेचै छथिन। महीस महीस जे सुनलियै ने, बर्तन मजै छलियै, महीस महीस सुनलियै से हमरा माथा ठनकि गेल। कनिया। नहि नहि, महींस बेचबै? अगर तू सुने भनसा ना। भात करऽ कह ने। तोरा हमरो बौद्धि या हमरो ये माय हाँ। तोरे जकाँ हाँ ककरो भी तोरा लहरा में जे किछो दै छै ने तऽ ओकरा हीरा मोती जमाहर समझ न रहै छै हाँ हाँ नहरा में बौआ ते गुंडो दऽ दे है तऽ सात ठीन धरे है हाँ तऽ से तऽ लक्षणे तोहर कहै जो कनिया के आ, हम- बे, हमरा तोहर पाड़ा ताड़ा लेबाक नहि यऽ ना ले ना बौआ ले ना हे बेना बता हाँ, सुनू ना हमरा ले बिना ना महींस लऽ जाइ छी तऽ गमैया हाँ कहा ना अगे तरकारी में के बेसी आदि आ रसून नहीं खिया नहीं तो कते का डांस तो गए ई अपने से करे है बुआ जेहन खाए है तेहन हमरा की बहुते कहियौ? पाड़ा भेट जात ये पारा लऽ लिअ ना हमरा भला महींस लऽ छी तऽ आब देखी तऽ कते माइंड जेना लगै छै तैं फ्रिज तमसा में पानि गेलियै। रह चट्टे में उधिया जाय है बौआ जखन में फोन जाय आबै है तखन में उधिया जाय है हमरा आर के छै ने घर परिवार हाँ, के तेना करे लगे देख, हम घूमे देखै ना छियौ तऽ बौआ बाप रे बाप पारा लऽ जाउ ना दाम तय कर लिअ मधु जी पाड़ा की लेब देखल है हाँ मंगनियो में देब तऽ हम पाड़ा लेब हमरा पाड़ा नहीं भेटत संस्कार व्यवहार छीछा या छै मनुख के ना पारा बेच ले तू ना आई अब नहीं अब है तब केना करे तू चट्टे कैला लऽ उधिया लिअ ना। जाइ छ नहीं लेब मंगनी में देबै तब नहीं लेब ओ एना खोल के देबै तब नहीं लेब ले आब तोहे ओकरा दह आ 30,000 कह आ 25,000 में बिकेत तऽ बेच लिह आब हमही जाइ छियै अंगना आब ई चलि जाइ हमर बाप बेना रे तऽ बाप बुझि गए गए बिच्छू काटे छै कांकोड़ काटे छै तैयो नहि ते बिखलो रे तते बिखा पुतो देखो सास कते संतान या पुतो कते अरे लगै छै बौआ आब चुप ना 2 साल हमरा बेटा के गेला भऽ गे गेलै मंगनी उठिया में नहि गेल लेबो गे है। नहि लेबै हन पड़ा बहुते उठिया गेल दुनिया है, छै चुप लऽ ले ना। लऽ लिअ ना नहि लेबियै ले आब तू ही बेच ये लऽ लिअ ना। आ केनाहु का बेच लेना बेना बुड़ि जेता परो रहि जेता बेनो बुड़ि जेता पारा आ तऽ ते दुनू कथी हमहूँ करबह हमहूँ चाहै छी जे दुनू पारा के हटा दितियै आ असगरुआ जे बचतियै महींस तकरा नीक जकाँ खियैतियै आ दूध अथी कैतियै नहि करतह एते के चरबा सकबह अखाड़ महीना के दिन अबै है केना के बनबह केना चरेबह आब तऽ चलि गेलै व्यापारी ले आब की करबै तऽ आब दोसर दोसर जे एतै ने व्यापारी तऽ बेच लेबै की दुनू तू पारा टब से नहि उठाय अभी है ना ठीक छै हमरा जते में मन है तते में बेच मैं बुझ ले गेलियै ना कि महींस नहि बेचऽ के छै पारा बेचऽ के छै कोई बात नहि छै हिन बेच लिहत हाँ ठीक छै चल खाना खा लिअ।